सबसँ पहिले दिनचर्याके बदलऽके जरूरत छै जे पहिलेके जे जमाना छलैए ताहिमे फेर आबऽ पड़तै लोकके, किएक तऽ प्राकृतिक चिकित्सा आइसँ नहि से जहियासँ प्रकृति एलै तहियेसँ प्राकृतिक चिकित्सा छै। आ एहि प्रकृतिमे अगर अहाँके कोनो एहन तरहक चीज नहि छै जे नहि भेटै छै अपना सबके खाइ पियऽके लेल। लेकिन आब की करै छै लोक, ओ सब छोड़िकऽ की खाइ छै? चाइनीज फूड खाइ छै, पिज्जा खाइ छै, बर्गर खाइ छै, चाउमीन खाइ छै, पास्ता खाइ छै। ई सब की छै? अपना भारतके छै? अपना प्रकृतिके छै? नहि छै। अपना प्रकृतिमे की छै? गेहूँ छै, चावल छै, आटा छै, मड़ुआके रोटी छै, अल्हुआ छै, सुथनी छै, बहुत तरहके चीज छै, सब्जी छै, घेरा छै, झुङ्गनी छै, बैगन छै, से खाउ ने अहाँ। किए अहाँ चाइनीज चीज खाइ छी? चाइनीज खायब तऽ फेर तऽ ओ चाइनावला जे कोरोना वायरस आयले छै, ओ अहाँके अटैक करबे करत। किछु नहि छै कोरोना वोरोना। आइ तक नहि हम मास्क लगेलहुँ आ नहि हम कोरोनाके मानलहुँ आ नहि हम कोरोनाके वैक्सीन लेने छी आ नहि लेब, एहि दुआरे। हमरा संगे एखन एकटा महिला जुड़ल छथि और सबसँ पहिने हिनका परिचय पत्र कऽ ली। अपनेके जागू मैथिल चैनलमे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद अहाँके। चाहब जतेक दर्शक देख रहल छथि हुनकर अपन परिचय दऽ दैतियनि। हमर नाम भेल डॉक्टर कुमारी मालविका, मिथिला प्राकृतिक चिकित्सा योग शोध संस्थानके निदेशक छी हम आ मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थान नई दिल्लीसँ 2014-15मे योगसँ डिप्लोमा कयने छी। 2003 ईस्वीसँ योग आओर नेचुरोपैथीके प्रैक्टिशनर छी आओर हजारो पेशेन्टके अपन प्राकृतिक चिकित्सा आओर योगसँ ठीक केलहुँ हेँ। मानि लिअ एखन हमसभ विभिन्न डॉक्टर साहब सङ्गे जे बात केलहुँ तऽ आदमीके की फायदा होइ छै एहि विषयपर मे बात केलहुँ, लेकिन हम चाहब जे अहाँ ई बताबी जे एखन जे समय छै, चूँकि सर्दी जुकामके सङ्ग सङ्ग महिला सबके विभिन्न प्रकारके जे छै से तकिहाइतके जरूरी होइ छै, ताहिमे एखन जे समय छै ताहिके बारेमे अहाँ महिला सबके की सन्देश देबऽ चाहबनि, केना रहथि, की ओकर उपयोग करथि, ताहिके बारेमे अहाँ की कहऽ चाहबै? हम महिला सबके एकटा ई सन्देश देब, जेना पहिलेके समयमे ब्रह्म मुहूर्तमे महिला सब उठि जाइ छलैए 3 बजे 4 बजे, अपन दिनचर्यासँ निवृत्त भऽ कऽ सब काज धन्धा करै छलखिन हेँ तऽ बेसी स्वस्थ रहै छलखिन हेँ। लेकिन आब उल्टा भऽ गेलैए पहिलेसँ, आब हर घरमे टी वी मोबाइल भऽ गेलैए, सब बाहर रहऽ लगलैए, सब बेसी कनि पढ़ल लिखल भऽ गेलखिन हेँ तऽ हुनकर लाइफ जीवनशैली जे छै से ओ बदलि गेलैए। ओ 4 बजे उठऽके बदला आब 8 बजे उठै छथिन, तऽ हुनकर जे बच्चा छनि घरमे, जखन माय बापके देखथिन जे भोरेमे 8 बजे उठै छथिन तऽ स्वाभाविक छै बच्चो 10 बजे उठतै, किएक तऽ माय बाप तऽ उठै छै 8 बजे। तऽ सबसँ पहिले दिनचर्याके बदलऽके जरूरत छै जे पहिलेके जे जमाना छलैए ताहिमे फेर आबऽ पड़तै लोकके, किएक तऽ प्राकृतिक चिकित्सा आइसँ नहि से जहियासँ प्रकृति एलै तहियेसँ प्राकृतिक चिकित्सा छै। ई जतेक अखन चिकित्सा पद्धति छै अपना सबके, जेना एलोपैथी कहलियै ने, कतबो दुकान खुजि जाय अखनी पूरा विश्वमे, हम कहब कि पूरा अपना देशमे जतेक दबाइके दुकान छै ओहिसँ बेसी बीमारी छै। आ जब एतेक दबाइके दुकान खुलि गेलै तऽ बीमारी किया नहि घटि रहल छै, बढ़ि किया रहल छै बीमारी? हमरा ई प्रश्न अछि सरकारसँ। सरकार जे छै प्राकृतिक चिकित्साके एकदम बढ़ावा नहि दऽ रहल छै, सिर्फ एलोपैथी एलोपैथी एलोपैथी। अगर दबाइसँ बीमारी ठीक भऽ जैतै तऽ एकटा रोगी नहि रहितै एहि धरतीपर। किया रोगी बढ़ि रहल छै? सिंगल बीमारी तक नहि एलोपैथीसँ ठीक भऽ रहल छै, ई हमर दावा अछि। लेकिन अगर प्राकृतिक चिकित्साके प्रयोग करत, अगर जीवनमे फेरसँ प्रकृतिके ओर आदमी अग्रसर हैत तऽ एकटा बीमारी नहि भऽ सकैए ओकरा। जेना अहाँ कहलियै जे मानि लिअ प्राकृतिक उपचार, तऽ ई केहन प्रकारके उपचारके बारेमे अहाँ कहऽ चाहै छी? प्राकृतिक उपचार केहन प्रकारके उपचार छै? सबसँ पहिले तऽ हम तऽ प्रकृतिमे जन्म लेलहुँ, जाइके छै फेर प्रकृतिएमे। माटि पानि धूप हवासँ हमरा सबके शरीर बनल अछि आ जब हम पञ्चतत्वमे विलीन होइ छी तऽ माटिए पानि धूप हवामे विलीन होइ छी। ताहि दुआरे सबसँ पहिले प्रकृतिके सङ्ग चलबाक जरूरी छै। आ एहि प्रकृतिमे अगर अहाँके कोनो एहन तरहक चीज नहि छै जे नहि भेटै छै अपना सबके खाइ पियऽके लेल। लेकिन आब की करै छै लोक, ओ सब छोड़िकऽ की खाइ छै? चाइनीज फूड खाइ छै, पिज्जा खाइ छै, बर्गर खाइ छै, चाउमीन खाइ छै, पास्ता खाइ छै। ई सब की छै? अपना भारतके छै? अपना प्रकृतिके छै? नहि छै। अपना प्रकृतिमे की छै? गेहूँ छै, चावल छै, आटा छै, मड़ुआके रोटी छै, अल्हुआ छै, सुथनी छै, बहुत तरहके चीज छै, सब्जी छै, घेरा छै, झुङ्गनी छै, बैगन छै, से खाउ ने अहाँ। किए अहाँ चाइनीज चीज खाइ छी? चाइनीज खायब तऽ फेर तऽ ओ चाइनावला जे कोरोना वायरस आयले छै ओ अहाँके अटैक करबे करत। किछु नहि छै कोरोना वोरोना। आइ तक नहि हम मास्क लगेलहुँ आ नहि हम कोरोनाके मानलहुँ आ नहि हम कोरोनाके वैक्सीन लेने छी आ नहि लेब। एहि दुआरे नहि लेब कि हम कोरोना नहि मानै छी, हमरा कोरोना नहि हैत। आ हम चाहब कि सबके जे दिमागमे घुसल छै corona corona corona, media प्रेससँ जे घुसि गेल छै, किछु नहि छै। अपन जीवन शैली बदलि लिअ, कोनो कोरोना उरोना अहाँके अटैक नहि करत। ई अहाँ मानि लिअ बहुत आत्मविश्वासके संग कहलियै हँ जे नहि हम कोरोनाके मानै छी आ नहि कहियो मानब, नहि हम वैक्सीन लेलहुँ यऽ आ नहि आगू लेब, नहि आइ तक मास्क लगेलहुँ यऽ, नहि आगू लगायब। ताहिके पीछा मानि लिअ कारण कारण हम जानऽ चाहब, चूँकि बहुत विश्वासके संग अहाँ ई चीज कहलियै यऽ तऽ एकर पाछू किछु ने किछु कारण जरूर हेतै, से हम चाहब ओ कारण जानैके कोशिश करब हम। एहिके पाछू एकेटा कारण छै, प्रकृति जाहि हिसाबसँ हमरा बनेलक हए, प्रकृति हमरा सबके जे देने छथि, ओहि सब चीजके अगर हम प्रयोग करब समय समयपर। अहाँ देख लियौ, जाड़ महीनामे कतेक सुन्दर सुन्दर चीज भेटै छै खाइके लेल, रङ्ग बिरङ्गके साग भेटै छै, रङ्ग बिरङ्गके फल भेटै छै। किया? हमरे सबके सेहत बनेबाक लेल प्रकृति देने छै। लेकिन हमसब की करै छियै? नहि खाइ पियै छियै। अगर ठण्डके मौसमके जतेक चीज खाइ लए हमरा सबके प्रकृति देने छथिन, अगर ओतेक चीज हमसब खइयौ तऽ कहियो नहि बीमार भऽ सकै छियै। आ गर्मीमे खूब पानि पियू, लेकिन लोक की करै छै? नहि पियै छै, कोको कोला पेप्सी पियै छै गर्मीके ठण्डा लाबऽके लेल। शरीरमे की छै? ई जहर छै ने। तऽ ताहि दुआरे हम दावाके साथ कहै छी, अगर अहाँ प्रकृतिके सङ्ग चलब तऽ अहाँके जे शरीर अछि, प्रकृति अछि, हमर शरीरो, अपन सबके शरीरो एकटा प्रकृति छै, हमहूँ सब अपन एकटा प्रकृति छी, तऽ प्रकृतिके निवा जे रोग एबो करतै शरीरमे, ओकर निवारण हेतै। ताहि दुआरे हम दावाके साथ कहै छी जे बाहरसँ थोपल जे बीमारी छै, ओ बीमारी नहि भऽ सकै छै। एखन हमसभ जाहि जगहपर बैसल छी ताहिठमा एक बेर नोनीके चर्चा जे छै से बहुत जरूरी रहै छै। विभिन्न डॉक्टर साहब सब कहलथि हँ जे एकटा आदमीके जीवनमे नोनीके की उपयोग छै, लेकिन हम चाहब जे अहाँ ई बताबी जे एकटा महिलाके जीवनमे नोनीके की उपयोग छै। जेना प्रकृतिमे बहुत तरहक फल छै, बहुत तरहक साग सब्जी छै, ओहिना नोनियो छै। नोनीके प्रयोगसँ महिला सबके अन्दर खास करके जे बच्चेदानी सबसँ सम्बन्धित जे परेशानी होइ छै, पाचन शक्तिसँ सम्बन्धित जे परेशानी होइ छै, महिला सबके अन्दर कनि बाहरो काज केलक, घरोमे काज करै छै, बहुत तरहके काज होइ छै, ओ थकावट सब जे महसूस होइ छै, अगर ओकरा जे प्रयोग करै, नोनीके प्रयोग प्रतिदिन सुबहमे 10 एम एल, 5सँ 10 एम एल के बीच, तऽ हमरा बुझाइए कि महिला सब चुस्त दुरुस्त आओर तन्दुरुस्तो रहता आ फुर्तगरो रहथिन। ई नोनीके उपयोग अहाँ अपने केलियै यऽ? हँ, हम कऽ रहल छी नोनीके उपयोग। अहाँके की एकर मानि लिअ एकर की फीडबैक अहाँ संगे आबि रहल यऽ? बहुत सुन्दर फीडबैक अछि। हम पहिलेसँ ज्यादा आओर इनर्जेटिक महसूस करै छी अपने आपके नोनीके प्रयोगसँ। आ किछु कखनो कखनो बेसी बाहर जाइ छी, जेना प्राकृतिक चिकित्साके प्रचार प्रसारमे जाइ छी, तऽ कखनो भोजन नहि समयपर भऽ पबैए, तऽ गैस तैसके कखनो अगर समस्या अबैए तऽ नोनी अगर ओकर प्रयोग केलहुँ तऽ हम ठीक भऽ जाइ छी। चलू, बहुत सुन्दर सुन्दर। एखन हमसभ जे बात करै छलहुँ यऽ ताहिमे एखन बात केलहुँ तऽ डॉक्टर साहिबाके हम बहुत बहुत धन्यवाद, आभार प्रकट करबनि जे हमर जतेक भी दर्शक छथि हुनका सबके लेल किछु समय, अपन बहुमूल्य समय निकालि कऽ बहुत रास जानकारी देलथि यऽ। एहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद।